जय मिथिला। मिथिलाके युवा सभसँ ज्यादा राजनीतिमे सक्रिय छथि आओर सभसँ ज्यादा अगर कोनो पार्टीके झण्डा ढोबयमे कोनो प्रान्तके अगर युवाके तुलना कयल जाय तऽ सभसँ आगाँ मिथिलाके युवा छथि। लेकिन एकर बादो मोदी मोदी राहुल राहुल नीतीश नीतीश लालू लालू केलाके बादो पार्टीके झण्डा ढोलाके बादो हमेशा राष्ट्र राष्ट्रगान राष्ट्रवादी विचारधाराके समर्थन केलाके बादो नीति आयोगके रिपोर्ट एलैए जाहिमे बिहारके सबसँ गरीब राज्यके श्रेणीमे नम्बर एक राखल गेलैए आओर बिहारमे जे 10 गो जिला सबसँ ज्यादा गरीब छै, ओ जिला मिथिलाके जिला सब छै। दसो जिला मिथिलामे पड़ै छै, जाहिमे सहरसा, मधेपुरा, पूर्णिया, सुपौल एहन एहन जिला सब छै जे सबसँ ज्यादा गरीब जिला छै। तऽ हमरा अहाँके झण्डा ढोबऽके की परिणाम मिलल है, की फल मिलल है, ई हमरा अहाँके सामने अछि। महाराष्ट्रके युवा, गुजरातके युवा, इवेन सिक्किम, नागालैंड, मिजोरम एहन छोट राज्यके युवा जादा पार्टीके झण्डा नहि ढोबै छै। ओसभ ओतबे झण्डा ढोबै छै जतऽ जाहिसँ ओकरा सबके फायदा होइ, ओ राज्यके फायदा होइ। हम बार बार कहै छियै, हमसभ बार बार कहै छियै कि मिथिलाके विकास झण्डा ढोलासँ नहि हेतै, कोनो पार्टीके नारा लगेलासँ नहि हेतै, कोनो लीडरके नारा लगेलासँ नहि हेतै, कोनो लीडरके आँखि मुनि कऽ जितेलासँ नहि हेतै, चाहे ओ नीतीश होय, चाहे ओ लालू होय, चाहे ओ मोदी होथि। मिथिलाके विकास तखन हेतै जखन मिथिलाके विकासके मुद्दापर हमसभ वोट करबै। आइ बतबियौ, पूरा देशमे सभसँ 10 गो गरीब जिलामे हमर अहाँके क्षेत्र आयल हए, हमर अहाँके मिथिलाके जिला आयल अछि, तऽ की हमसभ एतेक जे छै से अहाँके एखन मोदी मोदी कऽ रहल छियै, नीतीश नीतीश कऽ रहल छियै? छोड़ू, मोदी मोदी कऽ रहल छियै, पूरा मिथिला मोदीमय भऽ गेल छै। लोकसभामे क्लीन स्वीप भेलै, विधानसभामे मिथिलाके कारण बिहारके सरकार बनल छै, तऽ हमरा ओकर फल कहाँ मिल रहल छै? की मोदीजीके जिम्मेवारी नहि छै कि मिथिलाके जे 10 गो जिला छै, जे अहाँके सभसँ पिछड़ल जिला छै, ओकर विकास कयल जाय? हम तऽ कहै छी, गुजरात एहन, गुजरात अहाँके मालूम अइ विकसित राज्य छै, लेकिन गुजरातमे अहाँके सौराष्ट्रसँ विकसित नहि रहै, कनि कम डेवलप रहै, तऽ ओकर विकास करऽ लेल स्पेशल अहाँके बोर्ड बना देल गेलै, एगो बोर्ड बना देल गेलै। राज्यके अन्दर की होइ छै? राज्यके अन्दर कोनो क्षेत्र पिछड़ल रहि जाइ छै तऽ क्षेत्रके विकास करऽ लेल, ओ क्षेत्रके कल्चरके रक्षा करऽ लेल एगो स्पेशल बोर्ड बनायल जाइ छै, जकरा पास अहाँके ऑटोनॉमी रहै छै आओर ओ बोर्डके माध्यमसँ ओ क्षेत्रके विकास कयल जाइ छै। तऽ गुजरात आओर महाराष्ट्र एहन राज्यमे, जे विकसित राज्यके श्रेणीमे अबै छै, ओतऽ अहाँके एहन एहन बोर्ड बनल छै, विदर्भमे बनल छै आओर बोर्डके माध्यमसँ जे पिछड़ल क्षेत्र छै ओकर विकास भऽ रहल छै। लेकिन मिथिलामे कोनो एहन बोर्ड नहि बनल छै। मिथिला बिहारमे सभसँ पिछड़ल, देशमे बिहार सभसँ पिछड़ल आ बिहारमे मिथिला सभसँ पिछड़ल। कहि सकै छी कि मिथिला क्षेत्र पूरा देशमे सभसँ पिछड़ल क्षेत्र अइ आओर ई क्षेत्रके विकास करऽ लेल कोनो बोर्ड मोदीजी नहि बनेलखिन। मोदीजीके एखन सरकार छै, नीतीश जी मुखौटा छथिन, लेकिन असली पावर अहाँके भाजपाके पास छै, मोदीजीके पास छै। तऽ की मोदीजीके जिम्मेवारी नहि बनै छै कि जे क्षेत्र हुनकर झण्डा उठा रहल छै, जे क्षेत्रके कारण अहाँके बिहारमे हुनकर पार्टीके सरकार बनल छै, जे क्षेत्रके कारण हुनका पिछला दू लोकसभासँ पूरा क्लीन स्वीप मिल रहल छै बिहारमे, ओ क्षेत्रके प्रति हुनकर कोनो जिम्मेवारी नहि? अगर मोदीजीके मिथिलासँ प्यार रहितै, प्रेम रहितै, स्नेह रहितै, तऽ ई क्षेत्रके विकास करऽ लेल स्पेशल पैकेज दैतथिन। बिहारके स्पेशल पैकेजके माँग भेलै कि बिहारके स्पेशल स्टेटके दर्जा मिलै। ओकर तीन गो आधार रहै। कोनो भी क्षेत्रके अगर अहाँके विशेष राज्यके दर्जा मिलै छै या स्पेशल स्टेटके दर्जा मिलै छै, तऽ ओकर किछु आधार होइ छै। पहिला आधार छलैए या तऽ बाढ़ि अबै छै, दोसर सुखाड़ सेहो रहै छै आ तेसर रहै कि अहाँके ई जे बिहार छै ओकर बाउंड्री अहाँके दोसर देशसँ मिलै छै। तऽ बाढ़ि सुखाड़सँ लऽ कऽ बाउंड्री सभ अहाँके मिथिलाके मिलै छै। मिथिलामे बाढ़ि आओर 6 महीना सुखाड़ रहै छै, किएकि बाढ़िके रूपमे जे जल अबै छै ओकरा हमसभ नीकसँ सञ्चय नहि कऽ पबै छियै। पहिले बहुत सारा पोखरि रहै, नदी रहै, नाला रहै, लेकिन आइ काल्हि सभ पोखरिके पोखरि माफिया द्वारा, जमीन माफिया द्वारा भरि देल गेलैए, नदी नालाके भरि देल गेलैए, तऽ पोखरि जल अहाँके सञ्चय नहि भऽ पबै छै, जाहिके कारण अहाँके सुखाड़ सेहो अबै छै। आओर नेपालसँ सभके मालूम छै कि अपन सभके मिथिलाके सीमा लागल छै। तऽ हमर अहाँके कमजोरी देखा कऽ, हमर अहाँके जे विकास नहि भेल छै ओ अविकासके देखा कऽ बिहार राज्यके विशेष दर्जाके राज्य बनाबऽके माँग भऽ रहल छै। कहियो ई मांग भेलैए कि नहि बिहारमे सभसँ पिछड़ा मिथिला क्षेत्र छै तऽ मिथिला लए स्पेशल पैकेज माँगल जाय, मिथिलामे एगो अलगसँ विकास बोर्ड, मिथिला विकास बोर्डके गठन कऽ देल जाय आओर मिथिला क्षेत्रके डेवलप कयल जाय। ओहूमे सभसँ ज्यादा जरूरत डेवलपमेन्टके जे छै ओ छै सहरसा, सुपौल, मधेपुरा क्षेत्रके। सभसँ ज्यादा मिथिलामे अगर कोनो क्षेत्र पिछड़ल छै तऽ ओ छै सहरसा, सुपौल, मधेपुरा। तऽ ओ क्षेत्रके विकास कयल जाय मिथिला विकास बोर्ड बना कऽ। ओहि लए सभसँ ज्यादा पैकेज अहाँके, पैकेज अगर 10,000 20,000 करोड़के पैकेज मिलै, ओहिमे सँ अहाँके जे छै से अगर 20,000 करोड़के पैकेज मिलै तऽ ओहिमे सँ 10,000 करोड़ पैकेज अहाँके सहरसा, सुपौल, मधेपुरा आओर ओहि साइडके क्षेत्रके डेवलप करऽ लए मिलै आओर बाँकी 10,000 करोड़मे आओर जे बाँकी अहाँके क्षेत्र छै मिथिलाके ओकर विकास होइ। कहियो ई परियोजना परियोजना बनलै? नहि बनलै। तऽ सबसँ बड़का सवाल ई छै, ई सरकार अहाँ कहबै कि एयरपोर्ट देलथि, एम्स देलथि, तैयो एयरपोर्ट बड्ड राज्यमे बनलैए। अहाँ किए बिसरि जाइ छियै कि दरभंगामे सरकार एयरपोर्ट देलखिन हेँ तऽ दरभंगासँ पहिले उड़ान योजनाके अन्तर्गत 100 गोसँ ज्यादा शहरके एयरपोर्ट मिल गेलै। मतलब कि भारतमे 100 गो शहरके एयरपोर्ट मिललैए उड़ान योजनामे, ओहिमे एगो दरभंगोके मिललै। आओर दरभंगाके एहि लए मिललै किएकि दरभंगाके सिवा कोनो विकल्पे नहि रहै पूरा बिहारमे। पटनामे एहि साइड अहाँके मालूम अइ मगधमे 2 गो एयरपोर्ट छै, पटना आओर गया। बिहारमे तेसर एयरपोर्ट जे खुलतै तऽ या तऽ ओ दरभंगामे खुलतै, या फेर मुजफ्फरपुरमे खुलतै, या पूर्णियामे खुलतै। तऽ चूँकि पूर्णियामे अहाँके दरभंगामे सभसँ ज्यादा लम्बा रनवे छलैए, दरभंगामे प्रॉपर इंफ्रास्ट्रक्चर छलैए, पूर्णियोमे ओहन नहि छै। मुजफ्फरपुरमे तऽ कोनो बाते नहि छै, मुजफ्फरपुरके एयरपोर्ट जे छै से अहाँके उड़ान लायक नहि छै। तऽ मजबूरीमे दरभंगाके एयरपोर्ट देल गेलै, कोनो अहाँके ऊपर एहसान नहि कयल गेलै, कोनो विकल्प नहि रहै एयरपोर्ट देबऽ लेल। आओर राज्य सरकार जे छै से जमीन अक्वायर कऽ कऽ अहाँके केन्द्र सरकारके नहि दैतै। बिहारमे इतिहास छै बिहारके कि कोनो भी बड़का परियोजना एयरपोर्ट या हॉस्पिटल लए एलैए तऽ ओ सिर्फ मगधमे एलैए आओर मगधमे सरकार जमीन अक्वायर केलकैए। मिथिला लेल जमीन सरकार कहियो अक्वायर नहि केलकैए। चाहे दरभंगा एयरपोर्ट होइ तऽ दरभंगा एयरपोर्ट अहाँके ऑलरेडी जे दरभंगा महाराजके जमीन छै ओहिमे बनलैए। आओर बहुत जखन फोर्स भेलै, राज्य सरकारके लगलै कि एयरपोर्ट चलबे नहि करतै तऽ दरभंगा राज्य सरकारके, लेकिन एयरपोर्ट चलि गेलै। आओर जखन एयरपोर्ट पर सुविधा बढ़ाबऽके मांग उठऽ लगलै तऽ मजबूरीमे सरकार अहाँके पैसा एहि बीचमे रिलीज केलखिन हेँ आओर अहाँके कैबिनेटमे अप्रूवल देलखिन हेँ कि दरभंगा एयरपोर्ट लए जमीन अहाँके एक्वायर हेतै। राज्य सरकारके अगर ई मालूम रहितै कि हमरा जमीन एक्वायर करऽ पड़त दरभंगा एयरपोर्ट लए, भऽ सकैए दरभंगामे एयरपोर्ट खुलबे नहि करितै। राज्य सरकार तऽ ई अनुमान लगेने रहै कि एयरपोर्ट चलबे नहि करतै, हमरा नहि राधाके 9 मन तेल हेतै आ नहि राधा नचती, नहि एयरपोर्ट चलतै, नहि हमरा जमीन कतहु एयरपोर्ट लए देबऽ पड़त। लेकिन एयरपोर्ट चलि गेलै, सक्सेसफुल भऽ गेलै आओर जमीन मजबूरीमे देबऽ पड़लै। एम्स लए तऽ अहाँके मालूम अइ डी एम सी एच के जमीनमे एम्स बनि रहल छै, जबकि एम्स अहाँके बनबाक चाही सकरी साइडमे। एम्स अहाँके बनबाक चाही मधुबनी, दरभंगा आओर मधुबनीके बीचमे जे सकरी छै ओहि साइडमे एम्स बनबाक चाही। जाहि जगहपर एम्स बनि रहल छै ओ जगहपर एम्स बनलासँ दरभंगाके ओ फायदा नहि भऽ रहल छै, मिथिलाके ओ फायदा नहि भऽ रहल छै जे हेबाक चाही छलैए। एम्स अगर सकरी साइडमे बनितै, एम्स अगर अहाँके एन एच 57के बगलमे बनितै तऽ ज्यादा फायदा होइतै, शहरके विकास होइतै, एगो नया मेडिकल हब बनि जैतै। डी एम सी एस के आसपास तऽ मेडिकल हब बनले छै, लेकिन सकरी दिस अगर जमीन अक्वायर कऽ कऽ सरकार चाहे तऽ जमीन अक्वायर कऽ सकै छलथि हेँ। दरभंगा सकरीके बीचमे जमीन अक्वायर कऽ कऽ अगर सरकार एम्स बनबितथिन तऽ एगो नया दरभंगा बसि जैतै। अहाँ बुझि लियौ, एतऽसँ लऽ कऽ सकरी तक अहाँके पूरा जे छै से अहाँके एगो नया शहर बसि जैतै। तऽ एम्स भेलासँ ओ फायदा नहि भेलै अपना सबके जे हेबाक चाही। किए? किएकि सरकार जमीन नहि देबऽ चाहै छै। अगर सरकार जमीन दऽ दैतै तऽ आओर सकरी साइडमे एम्स बनितै तऽ कतेक फायदा होइतै। अहाँ सोचियौ कि एगो नया शहर बसितै, एगो नया अहाँके मेडिकल हब बनितै तऽ कतेक लोकके रोजगार मिलतै। आओर अखन जे छै अहाँके एम्स जतऽ बनि रहल छै ओतऽ विकासके कोनो अवसरे नहि छै। जमीन तऽ सारा ओतऽ घर उर बनल छै, कतऽसँ हेतै? जहाँ जतऽ एम्स बनि रहल छै कर्पूरी चौकपर, ओकर आसपास देखियौ ने, हर मोहल्लामे घर बनल छै, जमीने नहि छै ओतऽ विकास होबऽ लेल। आँय, विकास उएह जगहके होइ छै ने जतऽ पूरा खाली रहै। अहाँ देखने हेबै दिल्लीमे जे छै, गुड़गाँव साइडमे देखने हेबै बहुत विकास भेलै, नोएडामे बहुत भेलै, ग्रेटर नोएडामे बहुत भेलै, है छै ने? किया भेलै? किएकि ओ जगह खाली रहै, ओतऽ किछु नहि रहै। ओतऽ सरकार, ओतऽ अहाँके नया नया इंडस्ट्री लगलै, बड़का बड़का बिल्डर गेलै, ओतऽ डेवलपमेंट भेलै। ई दरभंगामे जतऽ एम्स बनलै ओतऽ सब किछु बनल छै, घर मकान सब बनल छै, ओतऽ की डेवलपमेंट हेतै? ओतऽ जगहे नहि छै डेवलपमेन्ट लेल। तऽ सरकार जे बिहार सरकार एम्स बनेलकैए, ओकर जे असली फायदा हमरा अहाँके मिलबाक चाही ओहो नहि मिलल, किएकि बिहार सरकार जमीन नहि देलकै, जमीनपर सरकार पाइ नहि खर्चा केलकै। तऽ इएह बिहार, दरभंगा, मिथिलाके साथ अन्याय भऽ रहल छै। अहाँके प्रलोभन दऽ दैए कि ई भऽ गेलै, ओ भऽ गेलै, मिथिलाके दरभंगा जे छै से बिहारके आर्थिक राजधानी बनि जेतै। केना आर्थिक राजधानी बनतै? आर्थिक राजधानी अहाँ बनहे नहि देलियै। आर्थिक राजधानी तखन ने बनतै जखन अहाँ एम्स अलग जगहपर बनबितियै। अहाँ एम्स एहन जगहपर बना रहल छियै जतय विकासके कोनो अवसरे नहि छै। ओतय ओतय तऽ ऑलरेडी सभ किछु बनल छै, ओतय की विकास हेतै? इएह सब बात छै कि अहाँ नीति आयोगके जे रिपोर्ट एलैए, जाहिमे ई कहल गेल छै कि मिथिला देशमे सबसँ पिछड़ल क्षेत्र छै, जे 10 गो जिला छै ओ जिला मिथिलाके जिला छै, तऽ हमरा अहाँके एहिपर संज्ञान लेबऽ पड़त। पार्टीके झण्डा ढोलासँ कहियो विकास नहि हेतै। पार्टीके झण्डा ढोलासँ अहाँके विकास भऽ जायत, पार्टीके झण्डा ढोलासँ अहाँके घरक विकास भऽ जायत, लेकिन मिथिला क्षेत्रके विकास नहि हेतै। मिथिला क्षेत्रमे बसनिहार 6 करोड़ मैथिलके विकास नहि हेतै। अगर अहाँ मैथिलके विकास चाहै छियै, मिथिलाके विकास चाहै छियै, तऽ पार्टी पॉलिटिक्ससँ ऊपर उठि कऽ अहाँके संघर्ष करऽ पड़त। मोदी मोदी, नीतीश नीतीश, लालू लालू केनाइ छोड़ऽ पड़त आओर हमरा अहाँके सोचऽ पड़त, चिन्तन करऽ पड़त कि हमसभ एनाहिते जे छै से अहाँके मोदीजीके जे छै से नारा लगा कऽ, लालू जीके नारा लगा कऽ हमरा सबके कोनो फायदा नहि होबऽवला अइ, नीतीशके नारा लगा कऽ कोनो फायदा नहि होबऽवला अइ। हमर सबके शोषण भऽ रहल अइ, हमर सबके पाइपर मगधके विकास भऽ रहल अइ। हमरा सबके लड़ऽ पड़त, लड़िकऽ अपन हक लेबऽ पड़त। सियाराम झा सरस जी ओनाहितो कहने छथिन, एहि सलाइमे आगि बरत के बिना रगड़ने, आ पायब निज अधिकार कतौ के बिना झगड़ने। जय मिथिला।